सबके नमस्कार आ खास करके ठाकुर जीके नमस्कार आ doctor R K Jha ji, Adinath ji, Mukesh ji, doctor Upendra ji, सबके नमस्कार। आओर जतेक एहिठाम उपस्थित मैथिल आ मैथिलानी छथि हुनका सबके हमर नमस्कार। हमरा एकाएक आदेश भेटल जे तत्काल अहाँ किछु दू शब्द बजियौ। हम कोनो तैयारी कए कऽ नहि आयल छी, एकाएक हमरा कहल गेल जे अहाँ किछु बजियौ तऽ हम जरूर, हम कहलियै हँ जरूर बाजब। अपना लोकके बीचमे नहि बाजब तऽ कतऽ बाजब। हालाँकि पुलिसमे रहैत हमरा बहुत समय बहुत जगह हमरा बजैके मौका भेटल है, लेकिन अपना लोकके बीचमे बजनाइके एकटा अलगे आनन्द छै, उत्साह छै। तऽ एहि अवसरपर हम ई कहऽ चाहै छी जे पिछला 2-3 सालसँ जहाँ तक हमरा याद अइ कि ई कार्यक्रम नहि भेल छलै आ एहिसँ हमरा सब बड़ा मर्माहत छलहुँ। एहिबेर ई कार्यक्रम भेलैए, बड़ा आनन्दित छी। अहिना हर साल हेबाक चाही, किएक तऽ हमसब 1500 किलोमीटर दूरमे रहै छी, लेकिन अपन माटि पानिके नहि बिसरने छी आ नहि बिसरबाक चाही। एकटा बात हम सबके कहऽ चाहबनि जे विपरीत परिस्थितिमे अपने लोक काज दै छै। अहाँके कतेक सम्बन्ध हैत, हमरा बहुत पैघ पैघ लोकसँ सम्बन्ध अछि, ओ अपना स्थानपर ठीक छै, लेकिन जहन विपरीत स्थिति अबै छै तखन अपने लोक काज दै छै। एकर जीता जागता उदाहरण छथि डॉक्टर आर के झा। हमरा हमरा पत्नीके कोरोना भऽ गेल रहै, कतहु आब सोचि सकै छी अहाँके पुलिस कमिश्नर हमर प्रोबेशनर छलथि मिस्टर चारी, जे एखन भोपालमे पुलिस कमिश्नर छै, हुनको प्रयास केलाके बादमे कतहु रूम नहि भेटल। डॉक्टर आर के झा जी हुनका हम कहलियनि तऽ ओ अपन चैम्बरके रूममे कन्वर्ट 2टा बेड लगा देलखिन आ तहन मरैत मरैत बचलहुँ। 6 दिन रहलहुँ, ठीक भऽ कऽ उपचार भऽ कऽ हुनका सान्निध्यमे, आ हमरा ततेक खुशी भेल जे हम कहि नहि सकै छी। तऽ हमर अपन जे एक्सपीरियंस अइ आधारपर हम कहि रहलहुँ हँ जे सबके सालमे एक बेर जरूर, एक बेर या 2 बेर जरूर एकठाम बैसक चाही, एक दूसरासँ दोसरसँ बात करक चाही, विचार विमर्श करक चाही। किएक तऽ अन्तमे एखन हमर धर्मपत्नीके भाषण अहाँ सुनबे केलिए, कतेक जोरदार छलै, ओतेक जोरदार हम भाषण नहि दऽ सकै छी, किएक तऽ ओ हुनका समूहके ताकत छै। एखन हम गेल छलहुँ बॉम्बे, मुम्बई, लता मंगेशकर सभागार, एहने सभागार रहै मीरा रोडमे, कमसँ कम 1,500-2 हजार मैथिलानी, ओहिमे केवल 2 आदमी रहै जकरा सङ्गे पति रहै, बाकी सब बिना पत्नी पतिके आयल। आ कलकत्तासँ, मद्राससँ, कतऽ कतऽसँ सब। हम कहली ई हमरा मैथिल समाजके उद्धारके या पुनरुत्थानके सबसँ पैघ कामयाबी भऽ रहल है, जाहिमे कि हुनका हसबैंडके कोनो जरूरत नहि छै, ओ अपने पैर पर ठाढ़ छथि। तऽ 2 गोटा रही जिनका सङ्गे हुनकर हसबैंड चलि रहल छलनि छलखिन, बाकी सब फ्री फंड। तऽ ताहि दुआरेसँ आ हम अच्छा ई हमरा बड़ा नीक लागल, बहुत ई नीक लागल जे अपना समाजमे एखनो बहुत ज्यादा ऑर्थोडॉक्सी छै, बहुत रूढ़िगत समाज छै, ताहिठाम जे ई परिवर्तन जे भऽ रहलैए ई बहुत बढ़िआँ शुभ संकेत छै। कियाकि कोनो समाजके पैमाना एहि बातसँ आँकल जाइ छै कि ओहि समाजमे महिलाके कतेक अधिकार छै। तऽ ताहि दुआरेसँ इन्दौरोमे करीब हमरा पता लागल अछि करीब 4-5 हजार मैथिल छथि, लेकिन कॉन्टैक्ट नहि यऽ, बहुत एक दूसरासँ कटल छी, ओ गलत बात छै। हम अहाँके एक बात आओर बता दै छी, ओहि बात बता कऽ हम अपना वाणीके विराम देब। नेटवर्किंग आइके तारीखमे सबसँ पैघ ताकत छै। जकरा लगमे जतेक नेटवर्किंग, चाहे ओ कोनो पद धारक हुए, पदसँ कोनो लेना देना नहि छै, ओ ओतेक ताकतवर। तऽ ताहि दुआरेसँ मैथिल चाहे ओ गुड़गाँवमे छथि या इन्दौरमे छथि या दिल्लीमे छथि या हिन्दुस्तानके कोनो कोनामे छथि या विदेश देशके विदेशमे कतहु छथि, अगर अहाँके नेटवर्किंग मजबूत अछि तऽ निश्चित रूपसँ हमर समाज जरूर तरक्की करत। तऽ एहिपर विशेष ध्यान दैके आवश्यकता छै। हम उम्मीद करै छी जे जाहि तरहसँ आइ ई कार्यक्रम भऽ रहल अइ, ई सतत कार्यक्रम हैत आ एहि एहि बातके लऽ कऽ हम अपन वाणीके विराम दऽ रहल छी। एक बेर पुनः एहि कार्यक्रमके, जानकी महोत्सवके जतेक आयोजनकर्ता छथि, ठाकुर जीके, मुकेश जीके, सबके हम बहुत बहुत धन्यवाद दै छियनि जे ओ पुनः शुरू केलनि। Thank you very much.